जल्दी जल्दी रोप ना गाय। ए लेट है छौ, जल्दी रोप ना। ए गिरह सब खा गेल बाजार में। कहै छै घर में खाली एक अढ़ैया के खत आ रोपना में तऽ बजरगी पर चढ़निया। हम रोपबा, हमरा नहीं नीक लागी। गीत तीत गाबे तब न कनी निमन लागतै। तोरा मुँह में कथी भेल हँ? आँय, रोपबो करू, हाथो चलाओ आ मुँहो चला। मुँह चला। ले रे, गीत गाब नहीं रे तोरो के। गधे आगे गीत गाबै जाय जाही। गीत गाब ना। ए पौना कला ध ध सिया गीत गाब के लूर नहीं है। हाँ, देखिए गीत तऽ गाबै छियै, लेकिन हम सुनते स्टेज पर गाबै वाला गीत छियै ना। हाँ। आ यही सामने हमरा सबके साथे ने कोई दै। ले ले, सरा से गीत गाबै जा जो। गाना काफी है, एकटा के रोटी खियाए हम। हाँ, ले रोटी खिया दे तो गाब गाब गाब। हम तो साथ साथ देव ए गाब ही ना। हमरो गीत आबै है। हमरो गाबो। गो तऽ ओहन गीत होतौ कहिया? कोन कोन गाबै ले? आहे रोपनी में रोपनी धाना केरा रोपन का बीच में कल आबै छै ओने जो ना गाय हमर पाइ धरै छै। हे उमर जाउ ना, ई हमर जाउ। हम ओ नहीं सब पाइ लेने आबै छै। हम उमर से लेने आबै छी। पाहे ना छिनम छिन है छौ। तो अपना नहीं करी, हमरे जगह पे आके अभी हम अथी कर देबो तो। तो गड़बड़ा दे तो जाके ओहिना। हे रोपनी में रोपनी धाना केरा रोपनी जिनगी के छाई ई आधारे हो राम धाना केरा रोपनी। ताहू सँ छै बढ़ रामा ज्ञान केरा रोपनी ले ले कही। आ जाही बिना दुनिया अन्हारे हो रा। बड़ चिकन गीत है, लेकिन म्यूजिक पर बढ़िया से डम डम। आइयो। ले थोड़ा गाब ले। गीतो करै छी, धानो रोपि के फूस पकबो करै छी। गाब ले। माटी ओना होइ है। ए हमर मुँह के है। ए काकी। गे कोनो कैसेट रिकॉर्ड होइ है तऽ तोरा डर डर होइ हो गाय। संग देबो या की या ने संग देबो। गे गीत गाबै जाइ। आगे माई नाना ती भूले लही कत बेंग संगे ना कही ना। दोहरा दोहरा कर ले गाब ले, तोड़ दे छै गीत। एके रंग गीत गा। गे कत चिकन गाबै छलै, हमरा सीखऽ के तऽ मौका होइया। यानी तऽ गीत छलो गाबे ने। गीतो गाबै में झगड़ा करी सब। ताने ना तान। सिंह के सिपाही। लगल डोमा। ई तऽ तो पाइ ना तान वाला गीत है। घरबा मे नहि भेटल हौ गे डोमारी आ तोहरो नोकरिया आ जाइते जे छियै गे डोमारी अपना महलिया नहीं हो। एना का अबै है लोक। अरे सिखा दो ना तो। तान के गाओ। रे कथी करै छै तो? छोड़ के बैठल छै, मार देबो ठीक गीत गबै छै कथी छै कथी। बार किच किच करै छौ ई सब? काम ने धाम करैया, बीच में केना चलि गेलैया सेहा ने बुझै जाए। खाय कुइक लऽ कऽ एक देतै ना में बज जागी है देखियौ। अरे लडुआ कते रोपला रो? देखै छ अखने चालुए केलियै बिया खाय कऽ ले लिया आ अखन के चालू। एते आदमी छै आ 4-5 घंटा में एतबे ने रोपला तो हटै केना हटै? तऽ कथी तोरा मने कथी जन सब ओहिना ऊपरे ऊपरे रोपै है? कर धसरा पड़ै है मार कोन के खेत में खर ह, ओहि खर में जे रोपतै ऊपरे में तऽ उखड़ि नहि जेतै? आइरो एगो बात ई कह त। हां ठिक्का लऽ लै छी पूरे चौरी के आ नहि समरै छै तऽ कथी ले तू लै छी हमरा से कह त। कहतै आ नहि समरै एक बाजी कहै छै सब काकी सब दौड़ल अबै है। अबै हो तऽ काम कते केने छै से हम देखै छी कि नहि? हां बारिश के तोड़ रोकि दै छ। हां अरे ओ तऽ पानि पड़लै ओहि पानि में कथी हाथ बंद कऽ के रखै छी? नहीं सबके जान है मन खराब भऽ जाइ है। तोरा रोज पर देख 6 गो याटी उखाड़े है एगो जान तऽ 6 गो रोपि दे। देखे वाला छी कतौ ने बनि जेबो सबके एकदम से रोपै जो। खाली तू सब बोनि पकाबा ना, बोनि पकाबा हम बुझै छियै ना तोरा सबके खेल। कतऽ बोनि पकबै है? बिया ने उखाड़ला है गाय अपना से। हम तऽ रोपै छी ना। हां तऽ उहे तऽ कहै छै चढ़वा खेत वाला आयल है। बिया उखाड़ के नहि बैठल कसे। हां कनि दह दबा। नहीं कहते गिरहस्य एगो बात कहू, अहाँ सब तऽ ग्रुप बना के बैठल छियै ओहिना के रोपै छै सिखाबै छियै? यहाँ देखा दियो तऽ बड़ लुरिये तऽ। हां कहियो कह। हम करतियै तऽ अपने करतियै ना अहाँ सब। नहीं तऽ कथी ने बजबै से? ये एहन बात बजबै ने तऽ एके खुदा मर जाए। केहन जान से बतियाइ छै रे बाप रे। ओहिना करे देखी तऽ। ए ए ए सुनो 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 बात तऽ सुनो। हे तेरी रे केहन काम छै? भर ने भर ने बुढ़बा भर ने। दो फुला दही के बात रे तोन के ले सकी पहलवान के लगैया ता हमर तो खेत में कैला आयल अखन हमरा 4 गो गब रोपा गेल रहतै। अच्छा ए गोर लगी जा पूरा चौरी रोपलिया कोनो गिरहत नहि मुँह लागल बाजल। नहीं नहीं भले अहीं सब रोपू ने देखी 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 ताय रो गोर में कते पुफ्ती छलवा फूटि गेल। हे भगवान कोन सार हम पागल के बजा लेलु ई। अरे जो ना जल्दी कर ना। ए कर दे भाई कथी छियै छी रुपैया गाछी रखनी हम अहाँ के बेटा हम ए बेचा बेचा जाबू से कोइ नहीं छोड़ा। आग बाबू ना भेल रहैया। महाराज तू सब ने मार दिले। खेत वाला है तऽ खेत वाला जाओ करू करू आज्ञा मांगनी दै हो ककरो बोनि बोनि मांगनी दै हो आ तब केना अबै हे टोक ढेका लऽ तऽ ककरो खोलि कऽ घरे मे अच्छा भेले हे प्रभु अपने से महान छियै। जाओ काट काट जान के एकटा तू नहीं बुझी छा, जान जे एकटा में चलि एलै ने तऽ तोहर सन गिरहत आ फिर कत्ता भाग जेतौ पत्ता नहीं चलतै। हां के बौआ भेले हे ए जाओ हे ताई अपने सब जान बान है ताई खेती लोक के होई। नहीं तो यहन यहन खेती तो पड़ले रह जेतै के करतै रहतियै तऽ नहि कदबा के नीक से करने छियै दस किलो से कदबा भैया केने छै भैया ये ट्रैक्टर वाला के रहे गेलियै तऽ ट्रैक्टर वाला के कहबी नहि रे रे हम तऽ पता भटे बता भ गई के रोपा नहीं दैया कही त राखने छै से जो रोप गा जो ना बाप त हम से ना जीव घीच लेबै गिरहत नहीं खिसियावे बर्दाश्त कर बर्दाश्त हां हम केना बर्दाश्त बर्दाश्त करतै करियै तऽ कहाँ छै के तऽ चढ़ल बढ़ल छै आँय चढ़ल बढ़ल है कहने जो नहीं खिसियावे जो उल्टे बनि दिया उल्टे एकरा सबके हम सुनियै आँय हां तो बोइ नहीं देबा त कथी तोरा बाप के जान हां हां जो ओहिना जाके कह देता हम अरहौने छियै आ सबके 400 के रुपैआ ले हां 400 के नहि 500 के रुपया लै छियै हम हां वाले कथी भेलौ ना छै से? मुँह सुस निमन भेलौ ना हमहूँ 500 लेबै कहै छलियै जे खेत ला नहीं जो 500 नहि लेबै तऽ कथी फूलो के अढ़ावा जते फूलो ये पैसा जन लेबै तऽ धान नहि सहबै गिरहत के अगे सुन ना हाँ। फूलो के अढ़ावा जाहे जन में ओ काय गो रोपे ही कर तऽ हमरा फूलो तो का- हाँ। हमरा तोरा कहतो त मुंह में बजर गिर पर बदर खते हैं अरे तो तू तो दोसर में रही तऽ हम तोरा केना कहियै रौ आँय त तोरा तो खाली बढ़िया बढ़िया छौरी मौगी के तू जन में राख निमन जन के त तू देखऽ ने चाहे छ हे लड्डू आ बेसी जे बजलियै ना गे तोरा कतऽ से कतऽ बात तोरा बोलै तोरा निमने कहै छियै देख कर मुंह के है नहीं मुंह निहारी ले ए, मुँह देखला से नहीं खाली काज हेतै भऽ गेलै ने भाई और के नहीं बुझल है ए लडुआ हैं जेना ई सब कलको ने हमर संगे हैं सबटा के देख लेबो बोन लै लाबी हे देख लेबो कथी आशा घरे जाई छाहो मालिका जना बना खोजे कताहू ने भेटल ओ जना हे तोहि लागत लिबर चटाई अभी हे कहला रोपि देली ओकरा पर ओकरा पकड़ला ना तक हो गया खामा को कोनमा के रहबै हम आगार गे गबी न जे गबै छै सब गबी। देखी हमरा ये सब के लूरि न है तैयो हम गबै छी। गे लजाइ है गे गे नहीं गाबऽ चाहै है लजाइ है बड़ी लाज होइ की जान गेलियै रोपनी करते करते बूढ़ भऽ जाइ गेलै तेँ लाज नहि मरलै अखनी। हां नहीं मरला।